बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत पिता परमेश्वरके आशीष अहाँके जिंदगीमे भेटैक। जाहि उद्देश्यसँ हमरा सब एहिठाम पठाओल गेलहुँ हेँ, जाहि लक्ष्यके पूरा करबाक लेल हमरा सबके एहिठाम पठाओल गेल अछि, ओहि उद्देश्यके लऽ कऽ ओहि लक्ष्यक दिस की अहाँ बढ़ि रहलहुँ हेँ। संत पौलुस एकठाम बाजै छथि कि हम अपन लक्ष्यके दिस भागि रहलहुँ हेँ, दौड़ रहलहुँ हेँ। आर एक दिन ओ कहैत छथि कि हम अपन लक्ष्यके पूरा कऽ देलहुँ हेँ, जाहि लक्ष्यके दिस परमेश्वर पिता हमरा पठौने रहथि। अर्थात जाहि कारणे ओ हमरा एहि धरती पर पठौलखिन, हमर चुनाव करलखिन, हम अपन चुनावके सिद्ध कऽ देलियनि, साबित कऽ देलियनि जे हमरा अहाँ जाहि काजक लेल पठेने छलहुँ हेँ ओ काजक हम कऽ देने छी हे प्रभु। मुदा बहुत विनम्रतासँ संत पौलुस एकटा बात आओर बाजैत छथि। ओ कहै छथिन, हमरा ई पता नहि कि हम ओतऽ पहुँच गेलहुँ हेँ, मुदा ई जरूर पता अछि कि जे काज परमेश्वर हमरा देने रहथि ओहि काजक हम कऽ देने छियनि। बाँकी बात प्रभुक हाथमे छनि, न्यायकर्ता तऽ वएह थिकी। अर्थात न्यायकर्ता तऽ परमेश्वर पिता थिकाह, हम तऽ नहि छी, केओ मनुख नहि भऽ सकैत छथि। एहि बातक लऽ कऽ फिलिपियोके पत्री तकर तेसर अध्याय 12 पदसँ लऽ कऽ 16 पदके जँ अहाँ देखबै, फिलिपियोके कलिसियाके समझाबैत संत पौलुस बाजि रहल छथि, हुनका देखा रहल छनि, ऐनाक जकाँ देखा रहल छनि कि देखियौ परमेश्वरक वचन की कहैत अछि। एक गोटे कहलखिन, एकटा कहावत सेहो थिक कि ऐना झूठ नहि बाजैत अछि। एकर मतलब इएह भेलैक, अहाँ जेहन छी अहाँ तेहने ऐनामे देखब, अहाँ कोनो दोसर जकाँ नहि देखब। मानि लिअ अहाँ कारी छी तऽ अहाँ कारिए देखब, अहाँ गोर देखाइ नहि देब, अहाँ जे छी वएह दिखाइ देब। अर्थात परमेश्वरके वचन अहाँके देखा देत कि अहाँ केहन लोक छी आर अहाँके केहन होयबाक चाही। तहन संत पौलुस फिलिपियो के कलिसिया के समझा रहल छथि, ओ बता रहल छथि कि हे फिलिपी के लोकनि, अहाँ परमेश्वरक दिस ताकियौ, जाहिसँ जाहि उद्देश्यके कारणे ओ तऽ अहाँके पठौने छथि, अर्थात फिलिपीमे पठौने छथि, एहि कलिसियाके सदस्य बनौने छथि। अहाँके व्यवहार, अहाँके चाल चलन, अहाँके उठनाइ बैसनाइ ओही तरह रहबाक चाही। बहुत लोक छथि जे मसीही तऽ कहाबैत छथि, मुदा हुनक चाल चलन मसीहीक जकाँ नहि छनि, हुनक बातचीत मसीहीक जकाँ नहि छनि, हुनक उठनाइ बैसनाइ मसीहीक जकाँ नहि छनि। आब अहाँ बाजियौ, कोना को बाजि सकैत छथि कि हम मसीहके धियापुता थिकहुँ हेँ? की कहा सकैत छथि? हम तऽ कहब जे नहि। आब अहाँ जे कहियौ, मुदा परमेश्वरक वचनक अनुसार ओ मसीहक धियापुता नहि थिकाह। ताहि दुआरे हम कल जोड़ै छी अहाँसँ आ कहै छी कि रोज रोज जखन अहाँके समय भेटैक, भिनसरमे, दुपहरमे, रातिमे, साँझमे, बेरा डूबैत कालमे, अहाँ परमेश्वरक वचनक पढ़ू, गम्भीरतासँ पढ़ू, दू चारे पद पढ़ू मुदा गम्भीरतासँ पढ़ू, दू चारे पद पढ़ू मुदा सही रीतिसँ पढ़ू। ई नहि कि आइ कोनो किताब आ काल्हि दोसर दिन कोनो आओर किताब, दुपहरमे किछु, साँझमे किछु, एकटा तरीका बना कऽ, एकटा संयम बना कऽ पढ़ू, तहन अहाँके ज्ञान हैत आओर अहाँ परमेश्वरक उद्देश्यक अपन जिनगीमे बुझबैक आ तकर पालन सेहो करबैक, आगाँ सेहो बढ़बैक। अहाँके जे लक्ष्य अइ, जाहि लक्ष्यक लऽ कऽ अहाँ अपन आगाँ बढ़ि रहलहुँ हेँ, अहाँ चाहै छी कि अमुक जगहपर पहुँची, निश्चित रूपेण अहाँ पहुँचब। किएक तऽ अहाँ परमेश्वरक वचनक अनुसार अपन लक्ष्यके प्राप्तिके हेतु प्रयास कऽ रहलहुँ हेँ। जँ अहाँ अपने ज्ञानक कारणे अपने ज्ञानक श्रेष्ठ बुझि कऽ कि इएह थिक अछि आगाँ बढ़ि रहलहुँ हेँ तऽ पूर्ण नहि भऽ सकै छै प्रभु चाहैत छथि पिता चाहैत छथि कि एहि बातक उद्देश्यक पूर्तिके हेतु अहाँके काज करबाक चाही सम्पूर्णतामे प्रभुके नाम अहाँके जिन्दगीमे भऽ जायत सम्पूर्णतामे हुनक ज्ञान अहाँके जिन्दगीमे भऽ जायत इएह थिक सत्यापनके मुख्य धारा प्रभु चाहैत छथि अर्थात प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि अहाँ सत्यापनके मुख्य धारामे समर्पित भऽ जाउ ओकरेमे मिल जाउ एहि द्वारा पिता आ पुत्र पवित्र आत्मा अहाँके आशीष दऽ रहल छथि ओ चाहैत छथि कि अहाँके सङ्गे बनल रहू आब हम विदा लऽ रहल छी।